बकरी सब जे है से भाग के ना जाई है हैं अरे तू कला झाड़ू मारत हो है हैं ये माय ऊ कहाँ गेलै मुसमतिया कहाँ गेलै घर में है माय हैं तऽ तू झाड़ू मारबा हो तोरा देहमे जान नहि पना बैठा तऽ बैठ तोरा कथी रहियो कहले कथी रहियो कहले समझा कऽ हमरा बातके वैल्यू नहि छै कहने छलै कि काम धंधा नहीं कर अब उ बैठल है घर में तो हम कथी करिए तोरा हम कहलियो रे खाया पिया आराम करिया बुढ़बो हमरा कहलकै जे कहियै छोड़ बड़की के कोनो काम करे ने उ मौगी कथी करता है रार मौगी साँझ बनतै घर में कथी करे है कथी करे है घर में श्रृंगार पटार कर सिंगार पटार करे है मौसम तो होकर सिंगार पटार करे है आबे दही हमर बात के वैल्यू नहीं जाए मौगी सब अपना मन से कर बुढ़िया के कोन बात के वैल्यू है कहले रे खा लिहा पी लिहा काम आ ओकरा से करबै ई चललखिन झाड़ू मारे अरे काथी भेलौ हमर श्राद्ध भेल अरे बाप रे बाप अरे जखने अंगना में हो भाई छी तखने ही मौगी जे छै जे हरदम अरे की भेलौ से कहला बुढ़बा एगो बात कहता आ की ई है बड़की हाँ एका देह में जान नहीं है आँय एक साई बाहर रहे अपन बड़का बउआ हाँ। कमा खटा के तोरा भेजल हाँ, हाँ। छोटकी मौगी के जहिया से अपन छोटका छोरा मरलै है हाँ। तहिया से ओ कथी करै है की करतै घर में आँय ओकरा तऽ बालो बच्चा नहि है जे ओकरा रखबै पोस कऽ आँय अरे हम तऽ अपने परेशान भऽ गेल छियै ओकरासँ ऐं एहन लचका पड़ि छै जकर व्यवहारके कारण जे छै जे हमर जवान बेटा मरि गेल अलग का पर न सो देले तो घर के अखन ई मौगी लाई बाहर अछि उ मौगी की करतै उ मौगी की करतै घर में से तू ऐ पहिले कनिया ऐ तोरा हम कहने छियै कोनो काज करै लए ऐ अब बाबू घर में काम धंधा रहतो तो करे तो पड़ते ना कैला तू बड़ छै यार हो कहीं गेल धोथिया कर केना नहीं करतै नहीं करतै तऽ मार तो जेठ छहक ना तऽ जेठ चाहक तऽ तों ओकरा पर हुकुम चलेबहक ने एना जे कमजोर पड़ि जेबहक तऽ नरेटी पकड़ि कऽ चापि देतह ने तोरा हैं? हैं? तोरा कोनो चीजके दिक्कत छह हैं? दूध खाइ छ ने हाँ खाइ छी हॉर्लिक्स जे आनि देने छलियै हॉर्लिक्स चारि बेर कऽ घोरि कऽ पियै छ ने काजू का डिब्बा आठो दिन नहीं लगे है बारह दिन नहीं लगे है खत्मो नहीं हो जाए हैं आहि रे बा है कोनो चीजके दिक्कत है देख तोरा हम पुतोह बुझै छिया हमर पुतोह नहि छ तो हमर बेटी छ बेटी बेटी जकाँ मान एक दान तो करै देखे में छियौ। संस्कृति के लगा छो हैं तोरा धिका पुता होता है उ रानी का कोनो धिका पुता हैं? होता है हैं उ खा पी के मस्त जहिया से घर में आयल हमर जवान बेटा के ओ कुलछनी खा गेल हम्मा दूगो बकरी रहा खसी बिया से खसी मर गेल काकी साड़ी अहाँ के दे लिया देखियौ लहठी रखले ए, रहि गेल कनिया। ए काठी गोर लहठी लगै छियनि काका खूब खूब ए काठी गोर लगबा ए की भेल? हमरा घर में तऽ जखन देख तखन अठा बजल ए, आब तऽ जुआन बेटा मरि गेलै तऽ आब कथी अठा बजल खसतै तकरे तऽ हमरा कोहे से मारे ये कनिया काकी तकरे नहि कानत बैस बेचारी के दुख हम बुझै छी चुप रह की करथी हाँ? आँ? चुप न माय चुप रहू काकी की करबै कनी जाइ छी चूड़ी पेरहा देबै लहठी काकी के देखथुन तऽ अटतै की बोहा पता दोकान वाला के दै देखिए आँट जेतै पहिर लेबै तू ही कह कनिया हाँ। अखनी नव अथी है देखे में सन टिटी सन के एक धिया पुता होते हैं ई खाते पीते आराम करते तब ना होई होई गली में कोई दिक्कत नहीं होता है जाओ आराम करू जा जाओ घर में आ ऊ मसमतिया जे है छोटकी से आ सुन है घर में कनिया सुतल बा। ए एम्हर आउ एम्हर आउ हाँ कहलहुँ जे कहने छलियै जे बाबूजी बाजारसँ किछु श्रृंगार पेटार वाला सामान अनबै छौरो हमरा हँ, फोन कऽ कऽ कहलक रुकू किछु रुपैआ लऽ लिअ बुझलियै गामो घरमे अबै छै ने तऽ तकरा जे छै हँ रुकू कोई चीज के कमी नहीं होय के चाही लिअ। लड़की के एते रुपैआ राखू आ मुँह खोलि कऽ मांगल करू अहाँ पुतोह नहि हमर बेटी छी अहीं तऽ एकटा छी जहियासँ एलियै हमरा दिन दुना राति चौगुना भेल रे दही खाओ दूध खाओ फल खाओ फूल खाओ मर खाओ मिठाई खाओ मुर्गा खाओ मछली खाओ जे मन रहैया से खाओ हाँ। हाँ? जाओ। एक बेर कहू कुछ के दे, जा घर में जा आऊ आ ओकर तऽ मुँह देख कऽ कुलक्षणी के निकलै छी तऽ जतरा खराब सो भऽ दे त लेल कब सो दे त लेल कब अरे बुढ़िया के तोरे कारण सबटा भेलो हमरा फेर हमरा हमरा ब्लड नाम प्रेशर हमरा नहि नाम नहि हमरा तऽ ब्लड प्रेशर झगड़ा किया करऽ चढ़ल से क्या देखा तो कनिया तोरा रंगा, सोच में केना ई करैया है काय खट खट के चलते हिनका घर में ना पाँचे साल पर लफ गिरौल होइ छै ना अरे वही कारण कारण नहि भेल खाय के कारण भेलैया। ई मौकिया जे छै भोरे उठै छै, बचिया रहै तचिया रहै जे रहै, 10 दिन का रहै छै, कठौतीमे लऽ लेत आ भोकसैत रहै छै, तही कारण छौड़ा बजलै ना। से की बाजि देलकै अहाँ जे छौड़ा फाँसी लगा कऽ हमर मरि गेल? की कहलक? कहलकै माइये के लऽ कऽ रहै छै, ओहि के आन कान पर मर गेलै। की करतै ओकरे भाय जेना जेना जब बेटे नहीं तब पुतो किया? हाँ बा, हमरा गांव में 3 गो अंगना में एहन भेल है, ओके ट्रेन में कटि गेलै, ओ जहर खा ले, ओ फसरी लगा ले, बुझलन? ए बरांडेड है, कहलिए ये बा पता के नीक दे न त पाइयो नहीं देबो, उधारे ल लेलिए ये पहिर लेबै बा। बुझलन? आ तीनों सास ससुर की कहलकै? कहलकै बेटे नहीं त मोसमतिया पुतो के राखे की करब? ठीक है ना, आ मार कहलक। के भागा देलकै। तब तीन सब रखले केना छथिन से नहीं हमरा बुझाइए। दूर की कर जाय ओकरा, केतबो भगाबे चाहै छियै नहि भगै है, उठबा ऊपर सब दै छियै, बसिया सुति कऽ उठलियै बसिया हानि में धऽ कऽ खा लै छै, बुझला हो? हम घर में 24 घंटा एहनो बैसल कहीं छियै। भेलै या कि घर से निकालतै या नहीं भगतै? हाँ एहन उच्च पदरो देथुन कि चलि जेतै। सुनैत होतै नानी के बेटी तऽ हमरो गारि पढ़ जाय। गाड़ी पड़तै तऽ मुँह में बाँस धकेल देबै। वएह ने। हाँ। हाँ? हमर देवर जे मरि गेलै तऽ हम अपना दियादिन के रहा देलियै, नहि। तेहन उच्च पदरो लगेलियै जे हम सुनऽ ने भगा कनिया। देलियै। तू जा, हाँ। हम बुढ़बा विचार लेबै की। हाँ, कोनो बात नहि छै। काल्हिए लाठी दिया आयल छलियै। हाँ, आर कोनो बात नहि, पहिर लेबै। पहिर लिहत की? ठीक। गोर लगै छियनि काकी। खूब खुशी रह। आ कहली काका हमरा 5000 रुपैआ दिहथिन, मकई पटाबे के छी। हाँ दऽ देबै कनिया, दऽ देबै टाइम पर शुद्ध लगा। बुध के दिन चाहिए अखन नहि। अभी कहिया चाहिए? बुध के, बुध के। अच्छा तऽ है न दए देबऽ। ठीक ओहिके लेल कोनो हिनका घर से तऽ हमरा दिक्कत नहि देनी छै, लेनी जा। चलबे करै छै रे। साउस हमर अखन तक ले कहै छै दूरा पर नहि निकलै छै घोकटन्नी, लेकिन हम तऽ भर गाँव बौआइ छी। किया नहि बौआ? हाँ कनिया, कनिया। हाँ हाँ तऽ बौआ। आबै काकी पेरली। हाँ हँ ठीक रे बुढ़बा। हाँ। सब जे गाँव वाला सब थूक दै हो कहै हो, ठीक न कहै हो? आँय मसमा तऽ मौगी के रख के की होतौ घर में? एते अन्नो खाइ हो से बर्बाद जाइ हो। अगे तऽ हम की कहिए, तू घर में रहै छी तते दुख दही, तते दुख दही ना, आगे घर छोड़ कऽ दुख भागि की जा। दिया बता, देखलै बड़की रही काम करता, उ रही घर में। आ तऽ छोटकी के नहि देखल जाइ छै ना। रुक, अनथियो रानी के बेटी के पकड़ कऽ पकड़तै ला फरमाई तऽ देखलियै तसमा के नंबर हिला दे। बाप रे बाप, घर में ना। दाइ, की कहलू? रुक ना तोरा हमरा बेटा के तऽ हमर खाइए गेल, आब हमर बुढ़वा साँटा हमरा खैबे खैबे भाई ना कटनी घर में रह पड़ल घर में। हमरा माथा दर्द करे छलै, की करलियै? गई मैं, गई मैं, गई माथा दर्द करै छौ, गई। ना एक गई, गई माथा दर्द करै छौ। मुँह में कस, मुँह में कस, मुँह में कस। छोड़ दियौ ना। हट तू जा। माथा दर्द करै छौ। गई, गई कथी राखल छौ एहिठाम? गई, गई कथी राखल छौ? हैं? तू जा ना घर में। ऐ, तुम कथी लाला? लाठी ताठी एको लाठी लागि जेता तऽ एको हम लाठी बाबू मँगबै ना छौ। समझबै। ऐ, गई नहि तोरा बुते कोनो काज हेतौ? हैं? खाली भरि भरि थाली खानाइ, हाँ, आ घर में बैस कऽ मोबाइल देखनाइ। ऐ, कोना छोड़ि कऽ नहीं होतौ, ई रानी के निकाल घर से, निकाल एकरा रख के की होतै? My हम हाँ? कते जेबै? कतऽ जाओ? कहूँ जो, कतऽ जाओ? कहूँ जो। अपना हमरा बाप बेटो का पोता नहीं है से तोरा आशा रखबै जे पोता पोती आ पोस लेबै। तू के गे अब ते आइले हमरा बेटा के चिबा गेले? हाँ बड़का पुतोह आ बड़का बेटा हमरा नहीं है गे रानी कहाँ के। जहिया से ई घर में आयल हमरा नहीं गेलियै, हिनका बेटा से फांसी लगा के मरि जेतै। लगा चाहे नहीं सजे, आँय हमर बेटा कहाँ सुपाता, तू हमरा लगा के गाड़ी देले आन कर पर फांसी लगा के दो छै। जिन्ने जा छी टोला में तिन्ने कहे मौसमात पुतोह के कोन कारण से रखले है घर में? हाँ आय बुढ़वा की करबै एकरा? महारानी के रखबे भगवती बना के तऽ रख घर में। हे, रख हम घर में। कथी ला रखबै? तऽ हम घर से हम चल जेबौ ए नैहर। माय, हम घर के गई। सब काम काज कर गई बुढ़िया। हमरा नहीं निकालू माय। भली आदमी के काम हम तऽ अंगना से निकल से जान नहीं तऽ आज गैस में से कर। अपन जे झोरा बोरा छौ ना, एतऽ किछु देलको ने बाप। कथी का झोरा बोरा को हिन्ना के सब साड़ी है कुछ एगो मात्र माये का पेन कार्ड देलक बाबूजी, साड़ी। हम कते जेबै? हम घर के सब काम हाँ काज तऽ कर हम जाइ छियौ चौक दिस, काम बुझलही? करै मूड जे हमर गरम भऽ गेल छौ से कने धंधा करबो आ ताबे जे छै हम जे आबियो ओहिसँ पहिने तो घरसँ निकलि जइहेँ। ओते कथी फरिया के कहै छै, ओते कथी फरिया के डायरेक्ट कहि घर से निकल, फरिया फरिया के कहै छै, फरिया के। आ जाले हम मतलब गीला रिंगा से अंगूठा लगैले ताले तू घर छोड़ के नहीं गेली त देख लिही। हाँ। मार खाइत खाइत हमरा कमर टूटि गेल, लेकिन मारि खेबै तऽ खेबै, लेकिन खाइ लए हम नहि छोड़बै। गे माय, की है? कुछो नहि, खा लै छियै। जाबे एतै तबे ओ थोड़े ने देखै लए जेलै हमरा। नहि आबै। कुआरी छिप जेतै ओहि बुढ़वा बुढ़िया के जे हमरा एते मारि मारलकै, बज्जर खसि जेतै। ई बुढ़वा बुढ़िया मरियो ने जाहे जे हम राज करबै एहि घरमे। दियादनी तऽ नहि देख रहल छै। ये विदेशरा में एलिए। बाप रे बाप, हे भगवान, देखियौ देखियौ एकरा। ए अगे ए ए ए दिलनबा गोड़ के पोता के जखनी जाइ छी तऽ देखी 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 ए देखी। बाप रे बाप, पहिले हमरा खाइ लए दिअ। दही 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 तोरे बात। की कहलियै हमरा, की कहलियै? आब हम चल जेबो बुढ़वा घर छोड़ के। टका जल्दी निकाल, जल्दी निकाल। अगे बाप, हम केना देखी रे बुढ़वा, आधा किलो चाउर के भात, एक पौआ दाल, ओकरे तरकारी दे। ए माय, हमरा खाइ लए दे दिअ तऽ हमरा कतेक जते मारबै खाइ लए दे छियौ। हमर बेटा मरि गेल, यही खाइ छलै हमर बेटा के बदल पे। लाठी हो नहीं, लाठी। मम्मी मार देबेगा। मरल ये कानी, ये दीदी हमरा बचाओ नहीं है, मार दे। बाबू के मारे छथिन। तोरा तऽ छियौ भारी आदमी के काम आता साजू साजू। गैरा साजै छौ, गैरा साला फसरी लगा कऽ मारि दै छियै। ये दीदी बचाओ नहीं है। बाबू छोड़ दे। ए ए ए हटा, ए हटा, लटका ऊपर लटका। My छोड़ दिया हमरा। ये दीदी, ये बिचारी, ये मार दे तुम लोग। माँ छोड़ दिया ना। ए तो हटा। लाठी देखो। माँ छोड़ दियो ना। साजू चल लगो ना बुढ़वा के पोता। तो घर छोड़ के जबही है। बाबू के ना पर छथिन। ये हमरा घर में कथी करते? अब हमरा खेतै अही खाय के कारण बेटा हमर जे कहलकै तऽ कहलकै जो ने माइये के लऽ कऽ रही हैं, बेटा के आनि लगलै फांसी लगा कऽ मरि गेल है एही भात के कारण। सबसे पहिले जते ते खाय तब ना हम तू खाय अब त भात दाल लय हम लूटा ले। हां दाल ले जल्दी आ, फसली लगो, फसली लगो। तू घर के, तू ही घर के, ए तू ही घर के। हां, तू हमर के। हम पुतो, हम छोटकी पुतो। कौन है साथे पुतो? बेटा नहीं तो पुतो। हाँ, बेटा हमर नहि तऽ पुतहु कथी? इनका बेटा हमर से बियाह कर ले छले तऽ हम कते जाउ? हाँ? हमरा दुनिया में कोई हमर नहीं। बेटा के चिबा गेलै, हमरा पूरा परिवार के चिल्लावे। हे छोटकी, तो हमरा दाइ ए, थोड़ी छी से हम छुपा लिए। हे हे कतबे दिन का और तू छलै। कथी लए बचबै छहक? ई जे चलि जेतै तऽ सौंसे राज तोरे रहता न। ए देखै छह केना घरमे जाबे तक रहतै संस बरकत तोरो शरीर नहि नहि। बढ़ता। बाबू, अहाँ सब अपने में अपना झगड़ा ए, कर छियै। विधवा के भोरे भोरे जे नजर पड़ै छै ने तऽ हाँ। बाधे रहै छै, बुझलह? तोरो ना धिया पुता। हाँ, नहीं है तो हाँ। बूढ़ पुरान कहि गेलैया अच्छा। एकरा घर से निकाल। ए हाँ। My. एकर सामान जमा। निकल घर से, निकल। निकाल। छोड़ दियो ना बाबू। तोरा से साजू। जाओ ना भीतर, जाओ भीतर। अरे की कहने है? भीतर जाओ ना। घर से निकल। चल निकाल। निकल। भाग भाग। और मेरा हाथ। गेल हा। हमरा अपने हार्ट के बीमारी। अपने में अपने काकी काकी को बड़ नीक लगे हबे। देखो कनिया, हाँ एकरा राख के हम सब की करितिए हैं? सौसे गौआ थूक दै है। भगा देलखिन की काका? ए देखलिए टेम्पू पर चढ़ै। देखला? हाँ टेम्पू पर चढ़ै छलै ने तऽ देखलिए, हमरा बुझायल जे भगा देलखिन। कनिया कनी पीठी ससारा ता। पीठी कनी बुढ़िया के हाथ उखड़ि गेलै। किया नहीं ससार देबै? की कहै छ? जाले मसमतिया रहता ले घर के में सोच लेलक। काकी एकटा बात कहथुन, बेटे नहीं ते पुतोह की तब कथी की ई मगिया कहा रह दिया मैं रह दिया। ए आब जे चलि गेल ना तऽ फैल से रह, सब संपत्ति अहीं के। हाँ आ कहै छी देव रहबै ने तऽ दियादी न तऽ मुख्तार बनते रहै। हे कनिया, हे चाइलो लक्षण नीक रहितै कनिक बो खा लै आ छलै धिया पुता रहितियै तऽ न तखन न कनिया गेलै बाप घर। हम बुढ़वा जे वन में खटाइ छी से 3 बजे 4 बजे खाइ छी, 8 बजे गमला में परोस तो नहीं कानो तोरा कोनो चीज के दिक्कत हुआ दै छिया। हरिया खा आ देखा जे माय गे ई तऽ एना तऽ हम बकरी के दै छियै खाइ ला। बरबर हरिया हम जे बुढ़वा जे वन बात से खाइ तऽ नहीं भात ना दाल ना हो उ खाइ छलियै ना तब। आ ई जे छै किछु बजै नहि छै बड़की भऽ कऽ सबटा। आ मन तऽ होइए जे एकरे 2 थापर दी घीच कऽ। जाओ अब चैन से रह। तब घर में खाइ छै तऽ हम मना थोड़ी ना कऽ सकै आ देखा देखा अब चैन से रहू। साउस है ससुर है अपने छी आ से आत परदेश से तऽ उ रहत आ नीक जगह से कर घर में जा बुढ़ा घर से काल दूर भऽ गेल। देखलियै ये टेम्पू में चढ़ल जाय तऽ हम कहलियै जा छी काकी से भेंट कऽ आयब। जाते डीलर बारा कहले देखो ना 5000 रुपया मांगले रहे। कनिया हां कनिया के दे महाराज न गई तोरा। अच्छा कनिया गई मन तऽ होइया कि तोरो कल्हा पर चढ़ि कऽ मसाला पीस दियौ। कथी? आँय जकरा तकरा पाइ दी अबैत रहै छै सुधि देतै। पड़ोसिया है टाइम पर दऽ दे तऽ जकरा तकरा। बुढ़िया तू तऽ हमरा सुधि कऽ खा जेबै। नहीं नहीं कखन ओकरे दिया गप करै छै कहै छलै र कहलियै 4 गो गोरहा दिहत ना हमरा। अच्छा लऽ जाइ। हाँ 5000 चाहिए। हाँ 5000 दऽ देबै। बुढ़वा अब तो हम बकरी उपटैली। अच्छा बुझलै आ धान सब काटि जाइ हम आबै तऽ झाड़ देबै। यानी हम ही करबै हैं? जात न छाड़ा कनैत होतै। अब तऽ हमरे तोरा है करे के सब लेकिन या लऽ लिहा फेर टाइम पर दऽ दिअ फेर। हाँ हाँ दऽ देबनि की हम कोनो बुराबै वाला चीज। ई 5000 छ गिनल छी ना? हाँ गिनल छ। जा ठीक ठीक काका रह चैन से। ठीक ठीक। कतऽ गेल है बड़की? जाइ छी बाबू चाह बनाबऽ।